जय मिथिला। हम सरोज मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। अहाँ सबके बता दी जे आइ जाप जन अधिकार पार्टीके राष्ट्रीय अध्यक्ष पप्पू यादव जीके आइ जन्मदिन छनि, जाहि लऽ कऽ जे छै से जापके जतेक कार्यकर्ता छै सब आइ हर जिलामे ब्लड डोनेट करै छथि आओर ब्लड डोनेट कऽ कऽ हुनकर जन्मदिन जे छै से मना रहल छथि। अहाँ सबके बता दी जे एखन हम मधुबनी सदर अस्पतालमे छी आओर हमरा साथ जापके प्रदेश उपाध्यक्ष आ प्रकाश जी छथि। हम हिनकासँ बात करै छी जे ई आइ सेहो ब्लड डोनेट कऽ रहल छथि आओर पप्पू जीके जन्मदिन मना रहल छथि ब्लड डोनेट कऽ कऽ, आ आइ हुनकर जन्मदिन छनि अहाँ राष्ट्रीय अध्यक्ष जीके, तऽ आ ब्लड डोनेट कऽ कऽ जे छै से अहाँ सब आइ जन्मदिन मना रहल छियै, तऽ ई जे छै से हर साल करै छियै कि स्पेशल एहि साल भेलै? देखियौ, राष्ट्रीय अध्यक्षके जे फरमान छनि, जेना एहिबेर हमसब ब्लड डोनेट करै छियै, अगिला बेर कम्बलके वितरण होइ, चादरके वितरण होइ, या मानि लिअ भोजनके मानि लिअ पूरा शिविर लगा कऽ, हुनकर जे आदेश छनि ओ सब हमसब पालन कऽ रहल छी। यानी हर साल जे छै से अलग अलग जे जनता छथिन, गरीब गुरबा आदमी, हुनका किछु ने किछु तरहसँ जे छै फायदा। हुनका एके गो उद्देश्य छनि, जनताके सेवा। हँ हँ, दिन हो या राति, ओ सेवाके भाव एके गो देखै छथिन। गॉड गिफ्टमे ओ छथि, हमसब देख रहल छियनि जे ईश्वरके समान ओ छथि। ओ जनताके सेवाके भाव सिर्फ रखै छथिन, दिन हो या राति। कोनो अगर समस्या होइ या मांगलिक कार्य होइ, विवाह उपनयन होइ या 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 ककरो साथ कोनो घटना, अपहरण, लूट, हत्या या मर्डर या कोनो समस्या, तऽ आब देखे रहल छै बिहार बिहारमे दिनो दिन आओर बढ़िए रहल छै। तऽ हमरा सबके ई आश्चर्य लगैए, कखन ई सुतै छथिन, कखन ई खाइ छथिन? किया तऽ 24 घंटा के 24 घंटा ई जनता सेवामे रहै छथिन। तऽ हमरा सबके तऽ आश्चर्य लगैए। हमरा नेता पर हमरा हमरा सबके गर्व अइ जे हमर सबके नेता एहि तरहके छथि। एहिसँ पहिलेहो अहाँ कोरोनामे देखने हेबनि, केओ घरसँ नहि निकलै, लॉकडाउन, घरमे रहै, ओ श्मशान जाके काज करै छलखिन हेँ। तऽ एहि तरहके हमर सबके नेता छथि। हर हमेशा उद्देश्य जे जनताके सेवा भाव। तऽ हमर जे पार्टी अइ एगो बगीचाके समान अइ आ माली ओ छथिन, सबके देखरेख केला। यानी कहि सकै छियै जापके उद्देश्य छै जनताके सेवा। बिल्कुल, पूरा दुनिया देख रहल छै। हमर नेता पर हमरा गर्व अइ। पूरा दुनिया देख रहल छै जे ओ जनतेके सेवाके लेल जन्मे लेने छथिन। हुनका अपना की चाही से कहू? ओ एखन चाहता तऽ मंत्री बनि जेता, मगर अपना लेल ओ किछु नहि कऽ सकै छै। एहि दुआरे ओ जनताके उद्देश्य छनि एके गो सेवा। अच्छा, हम एकटा कहब जे आइ ब्लड डोनेट कऽ रहल छनि आ हुनकर जन्मदिन मना रहल छै, तऽ केना लागि रहल अइ जे ई ब्लड डोनेट जे करै छै से गरीबके काज एतै? गरीबके तऽ गरीबे लेल कऽ रहल छियै ने। सदर अस्पतालसँ जेतै गरीबके काज एतै? बिल्कुल, पूरा उम्मीद अइ। तहन तऽ आब सरकारके तऽ अहाँ देखे रहल छियनि। मानि लिअ हमर एक तरफसँ नेता हमर परेशान छथि, मानि लिअ जनताके सेवामे, आओर एम्हर सुशासन बाबूके जे छै, मानि लिअ देख रहल छै जहरीली शराब। अरे, जहरीली शराबमे जे मरलै अगर, तऽ ओकरा जे छै गरीब गुरबा छै, ओकरा हम मुआवजाके प्रावधान करियौ, हमर नेता सपोर्ट करै छथिन, आओर एम्हर ई सब मारि रहल छथिन। से हम निवेदन करबनि जे इहो पर ज्यादा इंक्वायरी देबै जे अस्पतालसँ जे छै से गरीब गुरबाके ब्लड जे डोनेट होइ छै ओ काम दै छै कि नहि। गरीब गुरबाके तऽ काज दए रहल छै। हँ, दऽ रहल छै, किया तऽ हमरा पूर्ण विश्वास छै हमर नेताजीके पूरा पेनी नजर जे छै। जेना आइ हमसब पूरा 38 जिलामे, पूरा बिहारमे डोनेट एखन हम कऽ रहल छियै, तऽ हुनका पेनी नजर छै। ओ अहाँके एगो हाथीके समान छथि। अगर गलत आदमी हुनका छेड़ देतनि तऽ फेर ओ बक्सा, हँ, छोड़हो वाला नहि छथि। नीकके नीक छथिन आ खराबके, खाली ओ अन्यायके देखऽ नहि चाहते। अन्यायके खिलाफ ओ हर हमेशा जंग लड़ै लेल तैयार रहै छथिन। अच्छा, आइ हुनकर जन्मदिन पर कार्यकर्ता आओर उपाध्यक्ष की कहऽ चाहै छथिन पप्पू यादव जी के? हमर शुभकामना छनि, भगवती हुनका जे छै आओर लम्बी आयु देन आओर एनाही ओ जनताके सेवा करैत रहथि आओर अपना बल पर, ककरो बल पर नहि, अपना बल बुत्ता पर एनाही दुनियामे अपन झंडा बुलंद करैत रहथि आ सेवाके हरदम जनताके सेवा करैत रहथि। हमसब इएह कामना ईश्वरसँ करै छियनि। आ हमहूँ अपन चैनलके माध्यमसँ हुनका शुभकामना दै छियनि। आओर देख रहल छियै जे हुनकर जतेक कार्यकर्ता छथिन सब ब्लड डोनेट कऽ कऽ एकटा जनताके सेवा करि रहल सकै छियै जे जिनका ब्लडके जरूरत हेतै से सदर हॉस्पिटलसँ या 38 जिलामे समझि सकै छियै, जतेक कार्यकर्ता छथिन डोनेट करै छथिन, तऽ आइ कतेक यूनिट जे छै से सरकारके अन्दरमे जे छै से ब्लड एतै जे गरीबके दान कयल जेतै, गरीबके जरूरत हेतै तऽ हॉस्पिटलसँ लेल जेतै। आ तऽ हुनकर शुभकामना दैत आ जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।